चलू ना जल्दी। ए तो चलबे करै छी, अहाँ के घर है, अहाँ आगा आगा चलू ने। तो तोरी भाला में माय के घर हम खुशी रहै छी, कते से बातें छोड़ दी। हां ये my हो ने बैठल है, अहियो बैठल है। हां गोर लागि छी, गोर लागि छी my, गोर लागि छी। केना है my? ठीक छी ने? खोखी होइते हबे। खोखते छै नहीं ठीक भेलो। अच्छा तू टेंशन नहीं ले, हम छी ना तोहर दामाद हौ ने। हां आगे बेटा पुतोह नहीं करते, उ कहिया से करे वाला से कह ना। कहियो कइल कोई देखला सब हमी तुम्हारा प्राणी मिल के करছ नहीं। हां आ लेबे में सबसे आगा रहै छै कोनो चीज। बाते छोड़ दिनु, मां के मखठिया भ गेला भैया ते ना भौजी ते ने। यहां के भैया त औरो मुंह मेहरा हबे। एक रति अपन माई है त देखा पिया देबे से नहीं होय छै, खाली धन के भूखल है। हां कहियो काम देबे त हम ही अहां देबे काम। सही बात बुझली ने माई? अहां टेंशन नहीं लू, हम सब छी ने। अहां के जमाई, अहां के बेटी, अहाँ के जेना के ठीक होबे अहाँ तेना के हम सब ठीक कराएब। हां my तू केला टेंशन लै छी? केला टेंशन लै छी अहाँ? कैला ने हमरा सबके घर घरारी बेचऽ पड़े। हां हां ए खेत तेत सब बेच देबे अहाँ के, लेकिन इलाज क के रहब हम। My हब ना? My है ने। नहीं my tension ले तू, के देखी तू हम दमाद छी तैसे कहियो मालूम सब चीज करब। कहियो जे ई भाभी my के सेवा करते कहियो ने हमरा मतारी के त देखो नहीं चाहे। My सुन ना कथि कहलियो, रिपोर्ट सब कहाँ ल ले आ सुन ना कहलियो कथि my ढौआ धली है बुझली है, धले बेसिया के किनका चलिए ने तहन एगो साड़ी किन दी है के निमन किन my ऐसे निमन बुझली है। आ कहले सुन ना my आ किनका मुँह मेकअप सब करे वाला ने किन दी है, किनका बढ़िया वाला लिपस्टिक सब बिंदी मल्ला दै छी मल्ला नहीं हब किन दी है सब किन दी है के। कहलिए my report सब कहाँ हवे? घर में। आ त लेने ना भैया के तो कोनो मतलब नहीं रे भाभी के, तोरा कोनो काम करे लागी या है रिपोर्ट। भैया भाभी के केना नहीं मतलब रहै छी ये? अहाँ बुझी छी ना भैया के सवेरे ड्यूटी रही, भैया चलि जाइ दोसर के काम करी है त केना फुर्सत होतै? आ हम अखनी घर बहरा निकलै छी जे हम माय के ल के जइए। या चुप भौजी अहाँ नहीं बाजू, भैयो रहतै तैयो अहाँ नहीं करे वाली छी। हां बाजै छी। हां अहाँ दुनू त तते करै छी, हमरा के बुझाइ my मंगनिया करैया, हम नहीं सुनै छलियै से। केन बात कहियै यार? एते निमन जे नुआ पहिर ले छी, इहो त माया किन के देने है। बात करै छी अहाँ? एहन बात नहीं बाजू, my कहत कि हमर घर वाला किन देने है। हां बाजै छी, घर वाला किन देने है। आ भैया 2 दिन छुट्टी नहीं ल सकै छी my के इलाज करबे लागी से कह दिउ ना कि भैया केला लेती छुट्टी। हां देखियो सुनियो अचरा में से ढौआ खोल खोल के लै छी अहाँ दुनू, ओहने दौड़ के आबै छी। हां अहाँ दूरबीन लगा के देखै छी, लोभे आबै छी दौड़ दौड़ के। हां हां लोभे आबै छी अहाँ के दोहार पर मतार के चेकअप करबै छी my अहाँ बताब। आई अहाँ भैया भौजी त कहियो घुर के तकली ने हमरा मतार के। हां हमहु बुझै छियै ना अहाँ कैला आबै छी से, कोनो हम नहीं जानै छियै। कथी जानै छी अहाँ? कथी हम के ल लेलियै? हम नहीं लेलियै, my से लै छी तरह तरह त हमरे लै छी ना। ई अहाँ के लै छी, अहाँ देखऽ गेलै तरह तरह लै छी। छोड़ू ने कैला बहस करै छी, जते बहस करब तते बात बढ़तै। चलू रिपोर्ट। हां यार रिपोर्ट ध लेलियै, चल चेकअप करा दिउ ग। चलू my चलू। भैया भौजी के त कोनो कामे नहीं है, कोनो काम। My सुन ना कहले ढौआ धैले है ना? हां या धैले। चल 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 ढौआ कैला नहीं धरते लियला ई है करला हम कहै छी कि नहीं भाग के। चलू ये my छै कथि कथि भ गेलै? तू कैला टेंशन लै छै? हम तोहर बेटी छियौ ना, सब देखभाल निमन से करबू, तोहर सेवा बेनी के। ई पुतौ केहन उठा के लैले है कि बेटो के कलौ को कब्जा नहीं। हम दुनू प्राणी छी ने, है ना? हां छी ने। आई my के त देखै वाला छी, देखे वाला छी ने। बेटी जमाई है केकरा टेंशन लै छै? केला टेंशन लै छै? मौगी के बात छोड़। हां हेबे करबे करब ना हम अहाँ के से त घर में नटिनिया चलल है। जब तक मैं यहाँ के ठीक नहीं होइत ने तब तक हम इलाज करते रहब अहाँ के। कैला सकै छी हम सब छी ने, जेना को यहाँ के इलाज करवा के ठीक क के रहब हम सब। ये चलि आले, अब चलि आले, चलि आले, चलि आले, चलि आले, या चलि आले, या है चलि आले। आओ नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार नमस्कार नमस्कार। बैठ my बैठ। काल जो अपने कहने रहिए से रिपोर्ट देखल जाओ। अपने पास दो my पे बैसियो। बैसियो बैठ my बैठ। जोर से सांस लो जोर से इनका जो है से टीबी के शिकायत छै बुझलिए हां इनका टीबी है ने जे दवाई दै छै दवाई लिख दै छै दवाई दै छै हां दवाई खेबै आराम रह ठीक है ये मराउ न ठीक होइ छी हमरा हां ये my के टीबी है हां टीबी मतलब बुझी छी कथि होइ छै कथि होइ है ये टीबी एकटा सरवा रोग होइ छै सरवा रोग हां वाह वाह तखनो से पड़ जाता है पड़तै ने बाप लोग सबके भाजत टीबी माइले रहत त माय के केना छोड़ दिए माय त केना छोड़ दी मरबे के फाइदा केना छोड़ दी माय ल जो अहाँ जे रहबै से जो माय ल जाइ छी सुते ल सुतबो नहि के है माय त अकेले रह देबै ओहिठाम सुनू अहाँ सुनू डॉक्टर साहब बजै छी डॉक्टर साहब बजै वाह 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 ई दवाई केना खियाबऽ के है से बात समझल जाउ ठीक है एहि में से दिन में 3 टाइम खियाबै है ने एहि में से भोर साँझ है ने एक महीना दवाई एक महीना पानी एहि में से 2 टाइम ठीक है ई दू ई दवाई खेबै टाइम ई सब अहाँ के एक हफ्ता में फेर आबऽ के ठीक है एक हफ्ता में एक हफ्ता में फेर आबै है ने तकर बाद हम फेर दवाई देबै होते है ने इनका दूरी बना के रखे के मतलब ई नहीं कि इनका छोड़ देबै इनका ख्याल रखबै टाइम में दवाई सब पियाओ हां खाली इनका नजदीक में नहीं जाए इनका नजदीक में जाके नहीं संगे सुता के नहीं बुझलिए कि नहीं बुझलिए जाइ छी अहाँ सॉफ्टवेयर चला जाइ छी त ले दवाई सब टाइम लिखिया ठीक है हां होते ल माय उठू उठू आ ना उठू न चलू न चलू चलू आगा आगा चलू फिर से चल फिर से चलू चलू ना ये हमार है घर तू हमार है बुढ़िया बता से नहीं गेले चलू आओ जल्दी जल्दी आओ न होइए त कथी धीरे धीरे चले उठ न दवाई भी ले लियो खैबे देने ताकत आता उठ न धीरे धीरे उठ उमर हइते के कहियो ना हइते के माय उठू न दवाई देल के अब ठीक भ जाब उठू खाते पीते ताकत होत ना ना हां ये हइते के रहो आओ चल मैं चलू चल चल धीरे से चल आओ न त कते कोने रह जाई पर हल्ला कर दी के गिरबे फिर चल चलू न my जाई है ने हां हम अलगे रहू माय कहै छी अलगे छियै हां साइड के नहीं चलो चल मैं चल अब चल चल एली घर है कते हवा इधर खाए आ फिर से चल फिर से रहू अलगे रहू हां अलगे त छी चल धीरे धीरे चल गर्मो लागि गेल हमरा बैसू या बैसू आओ बैसू बैसू चल एली हां बैसू कथि भेलै माय के कथि भेलै टीबी भ गेलै टीबी कहलकै डॉक्टर हां कथि कहू परेशान छी दवाई तवाई सब देने हुआ ओहि में आ दवाई सब टाइम पर अपन अलगे से देबै खाते पीते ये तो दवाई त माय अपनो ल के खा लेती न हां से अपनो लगे खाते आ अहाँ बेसी लग में नहीं जाब सटे नहीं जाय छियै एम छियै देख छियै हां एम छी देख छी लो दवाई धरो आ कखन कखन कहने खाय ले देब लगे से the दियो पूरा लग में ध दियो अपने से पानि आन के देब अपने से खाते कनका गरम खा ले उ त हम दै छियै खाली सुनू न खोखी होत न त एना खोख एना मुंह पर कपड़ा धर के हां ओना खुला नहीं खोखब ओना में के कीड़ा सब उड़ती सबके पैठ जात हां आ बीमारी है त सजम त करऽ पड़त नै हां बुढ़िया कहिए रह देबे लग उग में नहीं जाए हां एगो सिरमा आनि दै छियै हां आनि दियौ उ सिरमा माय अहाँ अपने ल राखब हम ल के अबै छी सुनू न दवाई लाउ त मसे लाउ त हुनका देखा दै छियै लू my सिरमा लू ए एमे दवाई जे टेबलेट दवाई देने हवा ने कनिया कथि कहै छी अहाँ अहाँ के कोन जरूरी दवाई खिबे के माय के से पूछै छी हैं देखै छी त बीमारी भ गेल है खियते बेटा पुतौ कि हमरा से कोन काम होबे लेना देना है बेटा पुतौ ठीके कहलियै हां त अहाँ दुनु कथलानी करबै खियाबै अहाँ खियात अहाँ के घर वाला तर घुसकिलिया में बड़ मन लगी छला माय गे बड़ सेट सेट के बतिया रहे छले दुख सुख अखनी माय के ओकरा ती दुख भेल त अहाँ के घिन लागि गेल ये धान सब लेने छी अहाँ कि हम लेने छियै जे खियाबै अहाँ खियाउ भैया खियातै हमरा दुनु प्राणी के कोन लेना देना हवा कोन मतलब है हां धान त देखौर का हम भैया लेनी छियै आ तरौका जे जते माय धैले रहल बाबू वाला आ वृद्धा पेंशन जे आबै छै त महीना महीना आबै छी आ चट से ल के जाय छी अहाँ के कथि बुझाइय हम नहीं देखै छी हमरा आँख ना है ई सब धान हमरे दे देलक हमसे पूछै छी लेबा हां करो हां यो घर वाला ना होबो कहां देना कुछ भ जात हम केना रहबिया हां अपना बहू के पहिए के घर वाला छी चल घर वाला छी त कथि आ लेने छी सास के धारने छी से अहाँ देखने छी से लेने छी कथि ने देखै छी सुनलिए कि ना लिया दिन में बेटी बेटी करी पुतौ से बड़ा चोरा चोरा के एना क क के बतियाय दुनु मतारी बेटी आ सुनियो केहन बात बजियो जलमल भ क ना तो करिहे ना तो करिहे हमरा लागे भगवान है हाँ तो भगवान ही तो रहू कर दिन में दुनु मतारी बेटी बड़ा गुदर फुदुर करी रहलिए आय पुतौ याद आइल कहै छी कि ना ए चलो चलो बेटी पुतौ करी हमरा तो कोन हमरा लेना देना रे भाग हे भगवान केना करे जाय छै हमरा करल हे भगवान हमरा सेवा कर लागी ढौआ रहे ओ मांगे ओकरो देली ई बेटा पुतौ है एकरो जे भेलै से कलिए ओकरो जे भेलै से कलिए अभी केना करे चाहै छै बुढ़बा रहलै कते हमरा सेवा करै छलै जे चीज कहै छलै से चीज आनि के दै छलै घर वाला सन कोनो चीज नहि जोड़ी बिजोड़ी कऽ के चलि गेला हमरो लऽ चला तू कहाँ चाह ई सब हमरा केना करै छै ढौआ रहलै तऽ ई सब करतै ओ सब करतै ये केना रे जी झोझोरे हमरा सुनू कथि कहै छी कथि कथि को बड़ टेंशन भ गेल कथि कथि माई जो केने छले कहने जे ढौआ धौली है हां आ धौ लेने छलियै मगर कथि से कथि भ गेलै से छोड़ि दिना हमरा टेंशन बहुते भ गेल तो धइने छली त आगे कथि कथि से नहीं कहू मान बाबा आ बौआ के छले डाल बुट निहिट गेल ओहो कहले किन लेब कहले एगो साड़ी किना लेब जे पुराने साड़ी सब पेहने छियै कहिया कतऽ के धैल है ओ सारा हम कथि सोचलियै जे मसजा लियो अपना घर में फाटि गेलै सुते छै दै छै मच्छर नहीं ढुक जात रहे कटित रहे बड़ कटित रहे छै त कहलु ओहो किना लेब साड़ी किना लेब कहने छलै किनका घर में हे मसल्लो सब बुकनी सब सब निहिट गेल त माय कहले किन देत पिसा लेब आ ल जायब घरे कोनो कामे नहीं भेल या अहूँ के दिमाग कत रहे पहिले किना लेके चाही ना केना के किना लेबे अहीं त कहले हट के रहू ये हट के रहू तो टीवी लागल है उनका तो दुआरे ने कहली हट के रहू ढौआ में नहीं लगे छै टीवी सीवी आ न कोरोना गे ढौआ ने हां नहीं लगे है नहीं लगे छै अहाँ के तो ढौआ अरे बाप उ देह में सटला से लगे छै एक जगह रहला से लगे छै एक संगे खैला से लगे छै ढौआ में कोनो टीवी लगलै या आ कोरोना लगलै या ये त चलू ना लौली छी चलू ना ई अहाँ के जे कते बुद्धि हम सिखाओ के बढ़िया बात कहली चलू माय से ढौआ आबिते हम।